नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी, प्रणाम करै छी अहाँ सब गोटाके। अहाँके सब गोटाके स्वागत यऽ अहाँके अपन पेज गाम घर पर। तऽ एखन हम उठलहुँ हँ आओर हम कनि कालमे घुमै लए निकलैवला छी। चलू 2-3 आदमीसँ जेबै घुमै लए, जे छै ने अगर हेतै उम्हर सब किछु देखायब अहाँके। एखन तुरन्त उठबे केलहुँ हँ, किएकि हम ज्यादा भखुआयल कनि बुझाइत हैब। निकलै छी, अगर कोनो एहन होइ छै बात तऽ फेर भेँट करै छी, अहाँके देखबै छी, सुनबै छी, हम अपनो देखबै, अहूँके देखायब। हम चौबटिया पर आबि गेल छी आओर भाइजीके फोन केने रहियनि, भाइ जेबै घुमै लए। भाइजी कहलखिन जे हँ बौआ वेट करू, आबि रहल छी हम। कहलियै ठीक छै भाइजी आउ। हमहूँ जैकेट पहिरलहुँ हँ, किएकि ठण्डाके मौसम सेहो आबि गेलै, ठण्डा लागै छै आब गाँवमे, तऽ जैकेट सब पहिर लेलहुँ हँ। बस निकललहुँ हँ आब रोडपर आओर धूप सेहो निकलऽ लागल हँ। हम घरसँ निकलि गेल छी आओर जे छै से अहाँके घुमै लेल एखन बान्ध दिसन जा रहल छी। फर्स्ट ब्लॉगमे अहाँके सबके जे देखेने रही, तऽ ओही बान्धपर जा रहल छी घुमैके लेल। सुबहके कनि घुमि लेबाक चाही, तऽ निकलि गेल छी आओर बान्धपर मिलै छी। अहाँ सब तालाब देख रहल छियै, कतेक नीक लागि रहल छै नजारा, देखियौ। हमसब बान्ध पर पहुँच गेल छी आओर जेनाकि अहाँ सब एते भीड़मे देख रहल हेबै जे सब गोटा नहा सोना कऽ जाइ छथि, तऽ आइ नहा खायके जे छै से दिन छै। एतबी नहि जे छै से बहुते आदमी अहाँके नहा सोना कऽ गेलथि हँ कमला जीमे। जेनाकि अहाँ सबके बुझल यऽ, हमरा सबके बान्धके बगलेमे कमला जी बहै छथि, तऽ ओतयसँ नहा सोना कऽ सब गोटा जा रहल छथि। आओर छठि सेहो आबि गेल यऽ, आओर छठि सेहो आबि गेल यऽ, पता नहि कते जल्दी आबि गेलै, मतलब बुझि नहि पेलियै। आओर एखन तक ओते अथी नहि भऽ रहल यऽ, लेकिन जे छै से काज सब आब चालू हेतै, साफ सफाइ घाटके चालू हेतै। अहाँ सब हमरा संगे बनल रहबै, अहाँ सब गोटाके हम सेहो देखायब। अष्टजाम चालू हेतै, फेर अहाँके पूजा हेतै, सँझुका अर्घ हेतै, भोरका अर्घ हेतै, सब चीज हेतै। आओर जेनाकि अहाँ सबके एखन बतेलहुँ, बान्धपर हम पहुँच गेल छी आओर बान्धके नजदीकमे छी, तऽ आउ बान्ध देखाबै छी केहन नजारा छै सुबहके। ई जे अहाँके जंगल देख रहल छियै, गाछ वृक्ष, ओहिपर जे छै से बहुत जादे अलग अलग पक्षी सब ओहिमे रहै छै। हम पहुँच चुकल छी अपन बान्ध पर, अपन छहर पर, आओर एकर नजदीकमे अहाँके जे छै से झंझारपुर सेहो पड़ै छै। हमर सबके गाँव बगलेमे यऽ, 1.5-2 किलोमीटर हेतै। बाप रे, धार तऽ सुखा गेल छै, ओहि साइड छै। भोरका नजारा देख रहल छी, कते नीक लागि रहल छै। आओर अलग अलग चिड़ियाके आवाज सब कानमे जहन पड़ै छै, अहाँके लागत जे अलगे दुनियामे छी। कार सेहो निकलैवला यऽ एतऽसँ, देख रहल छियै, उड़ेने छै कारके एतऽ। बाप रे, धूल जे उड़बै छै। एतेक काल अहाँ सबसँ बात केलहुँ, अहाँ सब ई नहि बतेलहुँ जे अहाँ सब केहन छी आओर कई कई गाँवसँ हमरा अहाँ सब देखै छी, सेहो कनि अहाँ सब कमेंटमे जरूर बताबी। आओर हमरा हरदम अहाँ सपोर्ट करबै तऽ हरदम हम नव नव वीडियो सब लऽ कऽ जरूर आयब आओर बिल्कुल आयब। आओर जे छै से आइ अहाँके सोचि रहल छी मिथिला हाट जाइके लेल, तऽ अगर हम गेलहुँ तऽ सब चीज कवर कऽ कऽ अहाँ सबके जरूर देखायब। हम घर पर पहुँच गेल छी, आब जा रहल छी सब्जीके लेल। हमर बौआ दीपक टमाटर लेतै, बस ओकरे संगे जा रहल छी। चलू देखबै छी कते की केना रुपये छै, कते रुपये छै टमाटर आओर केहन टमाटर लऽ रहल छी हमसब, सबटा देखबै छी। टमाटर दऽ दियौ ने। अरे बा रे बा, हे एते एते मोट मोट चार पर छी। हम सब टमाटर लऽ लेने छी और जा रहल छी अब घर। जेनाकि 80 रुपये एखन टमाटर छै, बहुत महंगा टमाटर भऽ गेलै हँ, बहुत ज्यादा महंगा भऽ गेलै हँ। बस एक पौआ लेलहुँ, बेसी पैसा नहि छलए, ताहि दुआरे बस एक पौआ लेलहुँ टमाटर। अब जा रहल छी घर। हमसब घर पहुँच गेल छी। आब आगाँ देखबै छी जे जेना हेतै ने सबटा चीज देखायब। जेनाकि अहाँ सब देख रहल छी, हम नहा सोना लेने छी, आब बस खाना खायब, समय भऽ गेल यऽ। आओर जे छै से एखन तक कोनो एहन चीज नहि भेल हँ जे अहाँ सबके देखबैके जे छै से लाइक कऽ, लेकिन जे चीज हैत अहाँके हम जल्दीसँ जल्दी सब चीज देखायब। आओर ज्यादा उम्मीद छै रातिमे मिथिला हाट सेहो जायब साँझमे। तऽ आउ मिलै छी फेरसँ। नमस्ते। जेनाकि अहाँ सब देखलहुँ, काल्हि हम नहि जा पेलहुँ ओतऽ मिथिला हाट। आब आइ सोचि रहल यऽ जे जायब, अगर नहि जेतै तऽ कोनो बात नहि, देखै छियै किछु तऽ जरूर हेतै। आओर आइ हमरा सबके जे छै से छठिके लेल, काल्हि छठि छियै ने, तऽ छठिके लेल घाट सेहो तैयार करऽ पड़तै, साफ सुथरा करऽ पड़तै। जे किछु आब आइ हेतै ने, अहाँके आइ अजुको सब चीज देखायब। काल्हि तऽ ओते चीज किछु नहि भेलै, लेकिन आइ सोचि रहल छियै जरूर किछु हेतै, आ किछु नहि बहुत किछु हेतै। तऽ ठीक छै, फेरसँ मिलै छी। सुबह भऽ गेल यऽ, अगर आगाँ एहन किछु होइए तऽ अहाँ सबके हम जरूर देखायब। शायरी छलो तू यहाँ बना लेना तो नहि हाँ तो नहि, हम अथी छी जे सरकार छी। देखियौ रवि सरकार, अहूँ सब सरकार लगै छै, दूगो अलग अलग भऽ गेलै। एहिसँ नीक की करै छै, दुनू गोटा मिल कऽ एगो बना लै छै। तीनू गोटा बना के तिवारी पर एलहुँ हँ तऽ एगो बहुत दुखद घटना देखलहुँ हँ, मतलब देख कऽ आँखिमे नोर आबि गेल। एहन नहि हेबाक चाही छलए। बहुत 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 दुखद घटना यऽ। हमसब एखन पोखरि पर छी, तिवारी पोखरि पर, आओर अहाँ सबके हम देखाबै छी की भेलै हँ। ओना ओहिसँ पहिले अहाँ सबके कही जे एहि पोखरिमे एगो बहुत मतलब विशाल एगो कोनो जानवर छै जे अहाँके सब दिन मतलब ककरो ने ककरो मारि दै छै, काटि लै छै। आइ एतऽ हमसब एलहुँ हँ तऽ हे महादेव, हे भगवान, एहन सबसँ नहि करबै। लेकिन अहाँ सबके देखाबै छी की भेलै हँ से। जेनाकि पानिके दशा अहाँ सब देख रहल छी, कतेक गन्दा भऽ गेलै हँ पानि। आओर रातिमे जे छै से पानिके लगै छै उधसलकै हँ केओ। ठीक छै, आउ देखबै छी की घटना भेलै हँ से। देखियौ केहन के माछके मारि देलकै हँ से। बाप रे, कोनो जानवरके, पक्का कोनो जानवरके काज छै। देखै छियै, अतरी भोतरी सब निकालि देलकै हँ। देखियौ, आ ई तऽ एगो भेल, आ दोसरके देखियौ, दोसर कते पैघ छै से, एकरो मारि कऽ फेक देने छै। आ एकरा जे छै से अन्दरसँ खोखला कऽ देने छै खाइत खाइत, ताहि दुआरे देखै छियै फूलि गेलै हँ। एकरा केओ पहचानि सकै छी कोन माछ छै? कहू सबगोटा कमेंटमे कहू। आ एते जे जूम केलहुँ हँ, देखियौ एगो छोटका माछ सेहो देखलियै मरल। ई कोन माछ छियै आओर अहाँ सब दिसन ई माछके कोन नाम की छियै, से अहाँ सब कमेंटमे जरूर बताबी। तऽ ई माछ जे मरलै हँ, तऽ ओहिपर की कहै लए चाहै छी? किछु नहि। किछु तऽ कमेंट करी। छठि छियै काल्हिसँ, तहन तऽ नहि खा सकै छी, नहि तऽ रबिया उठा कऽ खा लेतै। रबियाके देखा दियौ एक बेर। रवि, रवि सरकार हैया छथि। आओर बौआके बहुत लाज होबऽ लगै छनि। ठीक छै बौआ, अहाँ जे छै से रील बनायल करू, अहाँके लाज चलि जायत दूर। बौआ जे छै से कनि अश्लील आदमी छथि, तऽ बौआके एहन अश्लीलतापर नहि करबाक चाही। अहाँ बौआ कैमरामे कैद भऽ चुकलहुँ हँ। तऽ रवि तऽ आइ दुखी छै। रवि आइ बहुत दुखी छथि। से किया दुखी छथि? कियाकि छठि छियै तऽ हुनका घरमे केओ माछ नहि बना देतनि। अगर छठि नहि रहितनि तहन तऽ ई माछके लऽ जैता, घर पर पकैता, चावसँ खैता। आ चावसँ दुखी छै। आ ओ चम्मच लओ के खैतथि। हँ, तऽ दुखी भऽ गेला। रवि सरकार, हुनका अहाँ एगो माछ गछि लियौन तऽ खुश भए जेतै। एखन अगर तू कोनो मल्लाह के देबही ने भाई, लऽ लेतै। पीतल के चम्मच से खैतियै ओकरा। बाप रो बाप, देख रहल छियै ने पावर, पित्तल के चम्मच से खेतै। चलू ठीक छै, खा दियौ, हमरा सबके तऽ ओ औकात नहि यऽ खाइके। ठीक छै, भेंट करै छी फेर। नमस्कार। जेनाकि अहाँ सबके हम एतेक चीज देखेलहुँ, आब आइ एहि वीडियोमे, एहि व्लॉगमे अहाँ सबसँ हम विदा लै लए चाहब। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। आओर बिसरब नहि, हम अहाँ अपन भाय पर, अहाँ अपन बेटा पर अपन प्यार, आशीर्वाद, आशीष दैत रहब। तऽ हम अहाँ सबसँ विदा लै लए चाहै छी।